नमस्कार, प्रणाम, स्वागत अछि अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भरिके किछु नव जानकारीके संग, क्षेत्र भरिके किछु नव खबरके संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। और अपने सबके बतबै चली तऽ लॉकडाउनके आइ दोसर दिन सेहो प्रशासन सड़क पर हरकतमे नजरि अयला। मधेपुर बाजार सहित ग्रामीण के इलाका सबमे सेहो चोरी छुपे खोलल जा रहल दुकान सबके बंद करेलनि और संगे संग सख्त निर्देश दुकानदार सबके सेहो देलनि। आइ मधेपुर बाजार समेत पछी, सिकरिया, बाथ, तडिया एवं अन्य ग्रामीण इलाका सबमे सेहो प्रशासन हरकत में नजर अयला। सीओ पंकज कुमार सिंह एवं थानाध्यक्ष अशोक कुमार के नेतृत्व में उड़न दस्ता टीम सबके द्वारा जे छै से इलाका सबमे लॉकडाउन के स्थिति के जायजा लेल गेल। जतऽ मधेपुर बाजार, सिकरिया चौक एवं तडिया हाट के समीप चोरी छुपे खुजल किछु दोकान के बंद करायल गेल। ओतहिए दुकानदार सबके सेहो जमि के फटकार लगायल गेल। संगे संग दोबारा गलती होय के स्थिति में उपयुक्त कानूनी कार्रवाई के निर्देश सेहो देल गेल। सीओ पंकज कुमार सिंह कहलनि जे क्षेत्र भरि सँ चोरी छुपे दुकान खोलि के सामान बेचै के लए के कतेको शिकायत भेट चुकल अछि। एहि बात के लऽ के प्रशासन काफी सख्त छथि। लॉकडाउन के उल्लंघन करे वाला सबके विरुद्ध जे छै से सख्त कानूनी कार्रवाई कयल जायत, एहन बात ओ कहलनि। ओ कहलनि जे एहि वैश्विक महामारी के चेन के तोड़ै के लेल दोबारा सँ लॉकडाउन के स्थिति लगायल गेल अछि। पिछला बेर के अपेक्षा एहि बेर के स्थिति काफी भयावह अछि, ताहि दुआरे सब आम लोक सबके कर्तव्य छनि कि जे देल गेल गाइडलाइंस के अक्षरशः पालन करथि। अलबत्ता जे भी हुए, प्रशासन के द्वारा लगातार 2 दिन से कयल जा रहल निरीक्षण सँ बाजार सहित ग्रामीण इलाका सबमे सेहो काफी हद तक लॉकडाउन के पालन होइत नजर आबि रहल अछि। एक बेर पुनः अपने सबक समक्ष उपस्थित है क्षेत्र भरि के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भरि के किछु नव खबर के संग। ताबत तक देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होय तऽ चैनल के सब्सक्राइब अवश्य कऽ ली। खबर अगर नीक लगैत हुए तऽ वीडियो के लाइक करी, शेयर करी। कोनो सुझाव हुए तऽ कमेंट बॉक्स में अवश्य लिखी। धन्यवाद।